थुथी ते लैते बहाल थपना पुला होइए देलई बलथो दिन ते इंतजार ना तू दाऊ धूम धूम ते दिल के धड़कन कही बाल बाल थदिना मोलाई गेलई देखी तऽ ई- रे! के लई के बहाल ई कोन की भेलौ मौगी वाला गीत तू गाबि रहल छी देखी दीत दाबै थे मोदी वाला है मालदावा वाला है आब हमर घर वाला बुझबे नहि करै छै आब एकरा हमरा बुते नहि सुधारबै एकरा बियाह कऽ देबै अपने घर वाली जे छै से सुधार करतै मैं दे हमला बियाह तो देबी हाँ रे बौआ। नाम नाम हमला बियाह होते हमला बहू होते हमला बहू होते हमला बियाह होते अरे बौआ एने आने वाला बियाह नहि करबै तऽ? बहुत सुंदर लड़की से तोरा हम बियाह कऽ देबौ खूब फूलत आ लतै हाँ, ने। आ एतेक रे दान दक्षिणा लेबै जे ई जे देखै छी झाँझ के घर मिट्टी के हाँ। से एतऽ कोठा वाला घर भऽ जेतै चौथा वाला ढोल में पलन लगा दी है अथी हाँ। एथी लगा दिया पंखा लगा दिया ओहि पर दुनू पलानी थुइत लेबै ती हाँ रे बाबू हाँ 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 तकर बाद थोतका थोतका बत्ता होते हमरा पापा पापा तते ना तोरा दादी दादी तते हाँ, हाँ रे आ बाबू थे दादा दादा तते बाबू हमर बियाह होते हमर बियाह होते एना करबी तऽ बियाह हेतौ आँय सुनू ने एना नहि करू कहलहुँ की जे बौआ आब देखै छियै जवान भऽ गेल एगो देखियौ ने कोनो नीक रिश्ता जेकि दान दक्षिणा बढ़िआँ दए लड़कियो के पढ़ल लिखल गै सुंदर होइ तोरा तऽ दान दक्षिणा छोड़ि कऽ पाइके भूखल छै आँय जे बेटाके दिक कनिया यदि भऽ जेतौ ने हँ तऽ सुधारि देतै एकरा एकरा दहेजे चाही यौ कहै छै घेगाहो बताहो केहनो रहै छै तऽ आखिर बेटा छियै तऽ बेटाके हम फ्रीमे बियाह कऽ दियै की आँय सोना सोने रहै छै टलहा कखनो नहि बनै छै से पता यऽ ठीके कहलकै ये तोरे जनमल छौ ने हाँ। राम मिलाया जोड़ी एक कान्हा ये कोढ़ी बस भऽ गेलो तेतला फुट देले तोलही तेतला फुट देले तोलही रे बाबू बौआ के कोली फुट गेले हाँ बाप के कोढ़ी फुटि गेलै लकवा नहीं धरेलकै रे जो बढ़िआँ से जे छै से नहा सोना लए गऽ आ हम खाना तोरा जे छै खुआ दै छियै आइ तोहर बाप एगो नीक रिश्ता वाला आबि रहल छै देखै ला घर देखी हाँ। तऽ तोरा देखतऽ आ लेकिन जते तोरा हम समझा दै छियौ ओतनी बात कहियो तोरा पूछतऽ ने जे पढ़ल लिखल छौ तऽ कहियो हाँ हम पढ़ल लिखल छै ओ गाँव वाली नहि छै हाँ। तऽ ओहि पहिले ओ देख लेतै ओहिके बाद ट्रेनिंग लऽ ले बौआ ट्रेनिंग लऽ ले एकरासँ बुझली ना या ट्रेनिंग देतौ तोरा ई बाबू कहलकै जे भरि दिन पानि मे माछ आ नो नो गो कुटिया जे दाइ के दाइ हेबे करतै हमरा बेटा के बियाह किया नहि हेतै नेंगरा रहै छै जकरा एको प्यार बाबू, हाथ सगरा तऽ हेबे तू ने ताय था ते हमर बियाह होय तू ने ताय था हाँ रे हम चाहै छियौ जे तोहर बियाह हो हाँ, तऽ वर्तमान थे लेकिन हाँ मैं जे चाहै छौ ना तेना बियाह नहि हेतौ जिंदगी भर कुमारे रहबा साथ जिंदगी भर देना होय तेना लेकिन बियाह तू हमर तो दई बेलते लदन में बौआ तऽ कहिया हम एतऽ से लऽ कऽ हम बाजार तक पढ़ल लिखल छियै जे सब पूछता से ओ भाग से सब कहियो ठीक है, ठीक है। चल चल घर चल बात है। अहाँ जाओ ई बाजार तक कोन पढ़ल लिखल होइ छै आँय? रेमुरी मचरा अगुआ जे आबै छै ने घर हाँ, देखिया हाँ घर तऽ ओकरा देखिया के ओहि- कहते हाँ ओकरा कहते लेटरिन घर से लऽ कऽ बाजार तक पढ़ल छै एक- जगह भाई दै बाबू दै। है। एक काम कर अगर नहीं तू जे छै रिश्ता खोजे के छै हमरा बेटा के तऽ हम अपने खोज लेबै लेकिन तू एक बेर जो और कोई रिश्ता वाला अइलै, कोई एक बेर रिश्ता तू वाला एक तऽ बेर रिश्ता नहीं बदली। खोजबी तखन तऽ एहि बेटा से पोता एहि जिंदगी में नहीं केना नहि होइ छै हम अथी नहि छी आदमी नहि छै रुपैआ जानवर छी। खोजे जे ओकर तऽ बियाह भऽ जेतै ने या बहुत छौ बुझली देखियौ ना? हमरा बेटा के नीक से बियाह हेतै नीक लड़की हेतै दान दक्षिणा देतै खूब बढ़िया से जाओ जो देखै छियै जाके करिकवा के कल्याण साइकिल ठीक कऽ देलकै हन यौ यौ अहीं की भेल? भऽ जाइ छली हाँ, कहू, बुझलियै? की काज? एगो चीज कहू साइकिल के ठीक कऽ देलियै हन ए साइकिल मतलब ककरो हम फ्री में दुकान खोलने छियै तऽ कहिया कते दिन के पैसा रखने छी एक दिन के पैसा रखने छी ने एक दिन नहीं तीन दिन बेटा से क्या नहीं पूछे जाए बेर स्कूल जाए है तो चचा ई खराब भऽ गेलै कह दे ओहि दिन पूरा टाल रिम भऽ गेल छल टेर ओकरा हम अच्छा। पूरा बनेली 160 रुपया ओकर भेल छल बुझलियै हाँ। ओ कहलक मम्मी दऽ देत हम कहलियै ठीक है हाँ। फेर ओहि दिन की कहलक कहाँ ने कहाँ से धक्का धक्का लगवा के आयल छल पूरा फ्रॉक टेर भऽ गेल छलै अच्छा। ओकरा ठीक केलियन हम फ्रॉक के वेल्डिंग कऽ देलियै देखने होबै ओहो आ आइ पेंचर हम फ्री में कतौ गछने छी की एगो चीज सुनू कतौ नहि गछने छियै हाँ। तऽ अहाँ हमरा कहने छलियै जे ना दू दिन के पैसा हमरा मन एके दिन के पैसा बाकी तऽ कहलियै जो करवा लिहा हम ओहो पैसा लऽ कऽ बाद में दऽ देबै तऽ अहाँ ठीक किया ने कऽ देलियै तऽ हमरा बेटा से किया ने पूछे छियै बेटा नहि पूछ कहे है कि आइ आइयो करे लिए काल्हि हाँ, तऽ ओ करे नहि बाजलै हन तऽ ओ तऽ धिया पुता छै अहाँ हाँ, तऽ सियान भऽ कऽ की हाँ। केलियै से कहू ने पहिले ने सियान भऽ कऽ हम जे सियान उचित भऽ बुझेलै कऽ, से केलियै जे उचित बुझेलै आप पठा देबै पैसो पठा देबै तऽ हम ठीक पैसो कऽ पठा देबै देबै बुझलियै कोनो पैसा देब आब अरे हाँ। हम साइकिल के ठीक करायब अहाँ दोकान में दोसर दोकान में ए, की करेबै उ पैसा तऽ हम वसूलिए के रहब। ए, असूल नहि नहि वसूलबै छियै, तऽ साइकिल जेना छीन लेबै, हमर बेटा जायत अहाँके पढ़ै लए। तऽ मर्दगानी नहि यऽ जे हमरा बेटा के साइकिल छीन लेबै हाँ, तऽ हाँ, अहाँ हाँ। मशीन जकाँ हम उल्टे मतलब बनवा लिया पैसा नहीं दियो रे बनवा लिया पैसा नहीं ला शरम नहीं होया कर दियो हमरा साइकिल ठीक करे आवे है ना त खराबो करे आवे ए खराब कर टाइट कर दब चक्का चलबे नहीं सुन करब ना अहूँ के एगो टांग हाथ तोड़ दे हाँ। तहन टांग हाथ तोड़ के लूल लगा ठोका बैठा ए, रहो तखन सोचे जाइए पड़ते ना। ओहन ओहन के बुझलियै? सोचऽ जा, पड़तै हन के, नहीं जा जाओ, पैसा जाओ, हट हट देखै छियै कतौ तऽ कोनो ने कोनो रिश्ता रे बौआ सुन हाँ सुन काका की कहा की हाल चाल छौ बढ़िया बढ़िया अपन कहा अपनो ठीक ठाक छै कतऽ रहै छै रे ए गैरेज खोललियै ने मालभा और साइकिल मोटरसाइकिल सब ठीक करै छियै ने हम तो हाँ गाँवे में टहले नहीं छ नीक केला अपन काम हाँ पढ़लो लिखल कम तू नहि छै तेहे ने। आइ काल्हि जे छै दिल्ली कलकत्ता बम्बई जे जैता कमाइ ताहिसँ बढ़िआँ छै जे गैरेज खोलि लेला ए खूब बढ़िया हमेशा कमाइ छियै अरे कतबो तकदीर मरि जेतौ ने तऽ 500 रुपैआ जेबीमे अयबे करतौ। 500 कि 1500-1600 भऽ जाए हो मोटरसाइकिलो ठीक कर छै ने कनी कसली एते रुपैआ पंचर बनेली एते रुपैआ ए मत पूछ हमर टेक्निक अलगे है कहलियौ की रे बौआ हमरा संगे तऽ मुसीबते छौ बुझलही ने की मुसीबत छौड़ाके लऽ कऽ छौड़ाके तऽ देखते छी ने मंगला दऽ कहै छै। मंगला हाँ हाँ की कहलियै जे कतहु काज ताज करिते रह से नहि करै छै हँ करेबे नहि करै छ खाली पढ़ेला हँ लिखेला सएह टा आ ढकलेल बना के रखने रहै छ टाइट रहबह तब ने ठीक होता हँ हँ नहि नहि पहिने सोचलियै कि जे ओकर बियाह कऽ दियै एकटा लड़की नहि छौ ओ मतलब शादी करे ला हँ चाहै हँ छ हँ हँ आ जिम्मेदारी हेतै ने हाँ, तऽ हाँ। अपने काज करतै तऽ लड़की तऽ ओना है बुझला लेकिन मंगला से हमरा अपने साली है तोर साल छौ हाँ बाप रे बाप देखिया इएह कहै छै हँ तऽ की कहै छै से सुनऽ पहिले हँ तोरा मंगला से नहीं करेबह मंगला कनी अथी टाइप के लगे है बुझल है देखी बियाह भेलाके बाद जे छै ने हाँ। मौगी घरमे आबै छै ने तऽ बताहो लोक सब ठीक भऽ जाइ छै तऽ बता के साथे हम साली के करा दी बियाह तोरा भाई के बता मतलब थोड़े छै बताहे में गिनती आवे ओकरा की कथी बुझाय तोरा हैं? है। हमर साली ओते स्मार्ट सुंदर पढ़ल लिखल आ ओहन से हम बियाह करायब हो कोनो दोसरा से पूछ ई बात बड़ा प्रेम से कतऽ रहै छ की करै छ तकर बाद हमरा लड़की के रे बारे सुन में रे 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 नहीं, नहीं, हम रे नहीं करबै तोरा तोरा बेटा से उ तो ओकरो पागल कऽ देती प्याल तेले हो तो की मितीवा भूत बोले दो ताती हाँ ती हाल थमताल ठीक छै अहाँ ठीक छी हमहूँ थी तऽ थी ताली ती के हमला बियाह तला दिया ना एगो लड़की थे अहाँके बियाह करा दिअ हाँ। एगो चीज कहू ई देश भेषसँ के अहाँके बियाह करत से पहिले कहू नीक जकाँ जे बनबै जीन्स पेनहब ई जे नोंगीके गरामे बन्हने छी गर्द अथी जकाँ गाँती जकाँ शर्ट पेनहब ई मुँहमे की कहाँ टीका चुनमुन कऽ लेलहुँ हन चाँद पारि लेलहुँ हन से पहिले कहू तऽ नीक बनबै तहन ने बियाह हैत बियाह नीत किया ने तती होत? बनबै एते नीत थेबे तिए तन तऽ एहन दिन भेष पर के करत अहाँ से बियाह? दिन तऽ पानि तऽ हमला नहि पेने में अच्छा लगे हन ओतनी किया? भऽ जाए खुजली होय ला दे हतन इहे में हमरा थी तऽ हवा थत थत लगे तऽ खुजली होइला तऽ दवाई लऽ लेब ने तऽ कर ई केहन भेष बनेने छियै के करत बियाह से पहिले कहू देखियौ। कोइ ने पूछत एहन में बियाह तले ते लेल थोड़ी तपला लत्ता ते दौली पले हे पागल कहाँ के रहतन दिमाग तिमाग सठिया गेलियै अहाँके आइ कोन पुरना घड़ी पेहन लेलकै हन देखियौ तऽ ई खराबहा घड़ी पेहनने छै आ लोक कहतै नीके घड़ी पेहनने तैयो छै। हम टाइम बुझै छियै कते टाइम होइ छै टाइम बुझै छियै 3 बजे वाला है हैं? 3 बजे वाला छै हैं? अखन 5 बजे वाला है तऽ 6 बजे वाला पागल वो कहाँ अहाँ के ते रहतन? धली हमरा धली में हैं? 3 बजे हमरा घड़ी में हाथ बोले थी तो हम त ना, प्याल पतले ना ना सुनू ना प्याल नहीं पकड़ू हमरा यौ बियाह बौआ, तला दिया अच्छा, सुनू ना बियाह उठू ना तला दिया उठू सुनू बियाह करा देब लेकिन ई छिच्छा बिछा छै देश भी सबटा बदलू बुझलियै तहन बियाह देखै में एते सुंदर छी बियाह किया ना होत लेकिन एहि रूप पर बियाह होतै से कहू पहिले ना? तला दिया तला देबे त तल बाद होते त बहु एते त तही थुधैल देबे अभी तक नहीं सुनू ना पहिले सुधरे के कोशिश करू कोई कोनो लड़की वाला एहि पर नहीं करत बियाह अहाँके कोई ने थूकत बुझलियै तऽ नीक भेष बनेबै तखन सब बियाह करत नीक लड़की त तऽ है बना अहाँ ते देब। नदल मिलल थी आँय? अहाँ ते नदल में है ललती जब अहाँ नीक भेष करबै तऽ लड़की किया ने मिलतै लड़की तऽ मिलबे करतै सुंदर से कहू लेती पहिले। रहते ताही डोल भुलात एकदम पातल थीतल बलता बलता बाल ए बलका बलका आँख होत एकदम थुगा के थोल नहीं हाँ तऽ सब चीज रहतै लेकिन अहाँ अपन भेष बदलबै तब आ नहि बदलबै तऽ कोई ने बियाह करत अहाँ से के करत बियाह शिक्षा पर से पहिले कहू बुझलियै तऽ देखबै हमरा लती हाँ तऽ देखबै पहिले लेकिन हम जे अपना आँखि से देखब जे अहाँ नीक भऽ गेलियै ई पागलपना छोड़ि नीत देलियै नहि थी एते नीत थी बुझलियै? हाथ ता ता थी एते तो बॉडी बिल्डर सब हट्टा सब तो कट्ठा थी छियै ई गंजी एगो पहिन लेलकै हन गाड़ा मे गाटी पहिन लेलकै हन आ भरि गाम छिछियाल फिरै छै हैं चड्डियो पहिनने छी कि नहि पहिनने छी यौ तदी- हैं? तऽ तदी नहि कुत्ता पहिने छियै। जेबै ने कुत्ता रेबारत ने तऽ ओ खुजि जायत तबे नंगन कऽ देत दादी नहीं पहने थे पुलवा पतिया हवा में लदित रहे पागल की कहाँ टाइम के तले रहतन? थी हैं? दाई थी